हेलो फ्रेंड्स, हम छी धीरज। हम अपन यूट्यूब चैनल धीरज स्टडी 2 पर स्वागत सबके करै छी। हम अहाँ सबके बीच मैथिलीके मॉडल सेट लेके आयल छी, जेकि इंटरमीडिएट एग्जामिनेशन 2020 के लिए छै। मैथिली जे आई ए एम बी मैथिली छै। ई वीडियोके साइंसवला भी कॉमर्सवला भी देख सकै छै, जेकि 50 मार्क्सके मैथिलीके एग्जाम होइ छै इण्टरमे। ओहिपर हम वीडियो बनेने छी। तऽ हम एहिके पहिले अहाँ सब किछु निर्देश पढ़ि लेब कि विद्यार्थीके परीक्षा दैके लिए की गेल छै, जाहिमे हम अहाँके बतायब। एहिमे वस्तुनिष्ठ प्रश्न अर्थात ऑब्जेक्टिव प्रश्न, जाहिमे अहाँ सबके 30 गो ऑब्जेक्टिव प्रश्न रहत, ताहिमे से अहाँ सबके 25 गो प्रश्नके एग्जाममे डील करैके छै, 5 गो छोड़ि दैके छै। मतलब 30 गोमे से अहाँके मनपसन्द से जे आबै छै क्वेश्चन, वहीके डील करैके छै। 30 गोमे से 25 गोके सब प्रश्न, सभी प्रश्न 1 नम्बरके रहत। आओर अहाँ सब कोइ टेंशन नहि लू, मैथिली या हिन्दी, हम इस चैनलपर सब सब्जेक्टके पढ़ायब। अहाँ सब हमरा बस साथ दियौ। अहाँके जे प्रॉब्लम बुझाइत ओ हमरा बता देब। तऽ चलू हम स्टार्ट करै छी। अहाँ सबके वहाँ ऑब्जेक्टिवमे 4 गो ऑप्शन देले रहत, ओहिमे से 4 गोमे से एगोके टिक टिक लगाबैके रहत आओर ओ एम आर सीट पर भरैके रहत। पेंसिल या अहाँ बॉल पेनसँ भरि सकै छियै। तऽ चलू हम स्टार्ट करै छी। निम्नलिखित बहुवैकल्पिक उत्तरमे से उत्तर लिखू। बहुविकल्प देले छै 4 गो एगो प्रश्नमे, जाहिमे से एगोके उत्तर लिखैके छै। सभी प्रश्न 25 गो प्रश्न दे वहाँ लिखैके छै, जे 1 नम्बरके होइ छै। पहिला प्रश्न अहाँके है कि सीमंतनी थिक, सीमंतनी थिक। तो पहला गद्य, पद्य, सी या कचम्पू या डी एही में से कोनो नहीं। तऽ सीमंतनी थिक, तऽ सीमंतनी थिक अहाँके पहिला गद्य, अहाँके सीमंतनी गद्य छै। दूसरा प्रश्न अहाँके बोलल छै कि मातृभाषा ककरा कहल जाइत अछि? ऑप्शन ए राज्यक भाषाके, ऑप्शन बी मायक मुँहसँ सीखल भाषाके, ऑप्शन सी राजकागज भाषाके, ऑप्शन डी राष्ट्रभाषाके। तऽ अहाँके मातृभाषा कहै छै मायक भाषा, मुँहसँ सीखल भाषाके मातृभाषा कहल जाइत अछि। तऽ ऑप्शन बी भऽ जायत दूसराके ऑप्शन। प्रश्न 3 बोल रहल छै कि महामहोपाध्याय बालकृष्ण मिश्रक जन्म कतय भेल? Option A Ranti, option B Ishapur, option C Koilakh, option D Sarisab Navtol. तऽ अहाँके महामहोपाध्याय बालकृष्ण मिश्रक जन्म भेल सरिसब नवटोल, ऑप्शन डी होत। हम चलै छी 4 नम्बर प्रश्न पर। 4 नम्बर अहाँके प्रश्न बोल रहल छै कि मातृभाषा अनुरागी भोलालाल दास शीर्षक लेखक के छथि? Option A pro Ramanath, option B Kapileshwar Jha, option C Shri Amresh Pathak, option D Shri Basukinath. तऽ अहाँके 4 नम्बर मातृभाषा अनुरागी भोरालाल दास शीर्षक लेखक के छथि, तऽ भऽ जायत अहाँके 4 के डी श्री बासुकीनाथ। मातृभाषा अनुरागी भोलालाल दासके ऑप्शन डी बासुकीनाथ झा। 5 नम्बरमे चलै छी। 5 नम्बर प्रश्न छै श्री प्रेम शंकर सिंहक रचना अछि। ऑप्शन ए मातृभाषाक माध्यमसँ शिक्षा, बी एकटा टूटैत बान्ह, सी हथ टुट्टा कुर्सी, डी मैथिलीके आवश्यकता। तऽ अहाँके भऽ जायत प्रेम शंकर सिंहक रचना ऑप्शन ए, मातृभाषाक माध्यमसँ शिक्षा। प्रेम शंकर सिंह लिखले छै मातृभाषा माध्यमसँ शिक्षा रचना कयले छै, तऽ ऑप्शन ए भऽ जायत 5के। चलै छी अगला प्रश्न पर। अगला प्रश्नमे छै 6 नम्बर, रमजानीक स्त्रीक की नाम छैक? रमजानीक स्त्रीक की नाम छैक? A Fatima, B Shabana, C Husna, D Reshma. तऽ अहाँके भऽ जायत रमजानीक स्त्रीके नाम ऑप्शन सी हुस्ना। 6के अहाँके ऑप्शन सी होइत हुस्ना। 7 नम्बर पर चलै छी। हथ टुट्टा कुर्सी साहित्यक कोन विधाक रचना थिक? बोल रहल छै कि हथ टुट्टा कुर्सी साहित्यक कोन विधाक रचना छै? तऽ ए काव्य, बी जीवनी, सी कथा, डी एकांकी। का तऽ अहाँके भऽ जायत हथुट्टा कुर्सी साहित्यक कोन रचना छै? तऽ ऑप्शन 7के डी भऽ जायत एकांकी। हथुट्टा कुर्सी एकांकी है। 8 पर चलै छी। प्रोफेसर रमानाथ झाक रचना अछि? ऑप्शन ए बाबक संस्कार, ऑप्शन बी रमजानी, ऑप्शन सी मैथिलीक आवश्यकता, ऑप्शन डी महामहोपाध्याय पंडित बालकृष्ण मिश्र। तऽ 8के अहाँके भऽ जायत ऑप्शन डी प्रोफेसर रमानाथ झाक रचना कयले छै महामहोपाध्याय पंडित बालकृष्ण मिश्र, ऑप्शन डी भऽ जायत। अगला प्रश्नमे चलै छी 9 नम्बर। 9 नम्बर प्रश्न बोलल छै कि विद्यापति कोन रचनासँ विशेष लोकप्रिय भेलाह? तऽ option A Likhanavali, option B Kirtilata, option C Maithili Padavali, option D Purush Pariksha. तऽ विद्यापति कोन रचनासँ विशेष लोकप्रिय भेल? तऽ 9 नम्बरके अहाँके भऽ जायत ऑप्शन सी मैथिली पदावलीके कारण विद्यापति विशेष प्रकारसँ लोकप्रिय भऽ गेला। चलै छै अगला प्रश्न 10 पे। प्रश्न बोल रहल छै कि राम वंदना शीर्षक कविताक कवि छथि? तऽ option A Chanda Jha, option B Vidyapati, option C Govind Das, option D Yatri. तऽ राम वंदना अहाँके ऑप्शन सी भऽ जायत गोविन्द दास। राम वंदनाके शीर्षक कविताक कवि छै गोविन्द दास, ऑप्शन सी भऽ जायत। 11 नम्बर पर आ गेली। 11 नम्बर छै चंदा झाक महाकाव्य की रचना के नाम अछि? A Sitayan, B Kichakvadh, C Mithila Bhasha Ramayana, D Rameshcharit Mithila Ramayana. तऽ 11के भऽ जायत अहाँके ऑप्शन सी मिथिला भाषा रामायण। चंद झाक महाकविके नाम छै मिथिला भाषा रामायण, ऑप्शन सी। हम आ गेली अब 12 नंबर प्रश्न पे। मुसरी झा प्रायश्चित लेल कतऽ गेल हन? मुसरी झा प्रायश्चित लेल कतऽ गेल हन? तऽ ए सुल्तानगंज, बी कोसी, सी कमलाकात या डी सिमरिया। तऽ अहाँके मुसरी झा प्रायश्चित लेल गेल सिमरिया। अहाँ सब कहानी पढ़ले होबै, बड़ी रोमांचित कहानी छै। तऽ मुसरी झा अपना प्रायश्चितके लेल सिमरिया गेल। अगला प्रश्न पर आ गेली 13 नंबर। रामकृष्ण झा किशुन क कविताक शीर्षक अछि? ए युग चक्र, बी प्रतिवादक स्वर, सी हेमंत गीत या डी अधिकार। तऽ रामकृष्ण झा किशुन क कविताक शीर्षक छै अहाँके बी प्रतिवादक स्वर। रामकृष्ण झा किशुन के प्रतिवादक स्वर बी भऽ जायत ऑप्शन। अगला प्रश्न पर आ गेली प्रश्न 14 पे कि विलाप शीर्षक कविताक रचयिता छथि? अहाँके option A R C Prasad, option B Yatri, option C Kanchaninath Jha Kiran, option D Tantranath Jha Kiran. तऽ अहाँके भऽ जायत 14 के विलापके शीर्षक बी यात्री भऽ जायत। अहाँके विलाप लिखले छै यात्री। 15 नंबर पर आ गेली अधिकार शीर्षक कवितामे मिथिलावासीक की मांग छथिन? अधिकार शीर्षक कवितामे मिथिलावासी की नाम छै जा की मांग छै? तऽ अहाँके 15के भऽ जायत बी, मिथिला राज्य। अधिकार शीर्षक कवितामे मिथिलावासी की मांग छथि? तऽ मिथिला राज्य। 15के बी भऽ जायत। सॉरी, अहाँके 15के डी भऽ जायत। मैथिली भाषाक मान्यता, मैथिली भाषाके मान्यता लागी यानि अधिकारमे बोल रहल छै, यानि कि संघर्ष कऽ रहल छै। तऽ अहाँके भऽ जायत ऑप्शन डी भऽ जायत 15के। ठीक छै, अहाँ सब याद रखू। आब आबै छी हम गद्य खण्ड आओर पद्य पद्य खण्डके जे 15 गो ऑब्जेक्टिव रहै छै, अहाँके समाप्त भऽ गेल। आब आबै छी हम व्याकरणमे, मैथिली व्याकरणमे आ गेली। प्रश्न 16 से स्टार्ट हो रहल छै। अमावस्याके विपरीतार्थक शब्द होइ छै? तऽ अमावस्याके अहाँके ऑप्शन सी भऽ जायत। अमावस्याके विपरीतार्थक अर्थात उल्टा शब्द की होइ छै? तऽ अमावस्याके पूर्णिमा होइ छै। प्रश्न ऑप्शन सी भऽ जायत। अगला प्रश्न 17 पर आ गेली। उपकारके विपरीतार्थक शब्द होइ छै? तऽ उपकारके अहाँके भऽ गेल ऑप्शन ए, अपकार। उपकारके ऑप्शन ए भऽ जायत, उपकारके अपकार भऽ जायत। 18 नंबर पर आ गेली। उचित शब्दक विपरीतार्थक शब्द अछि? उचितके अहाँके उल्टा की भेल? तऽ उचितके अनुचित भऽ जायत, ऑप्शन ए भऽ जायत। उचितके अनुचित भऽ जायत। हम आ गेली 19 नंबर प्रश्न पे। नूतन शब्दक विपरीतार्थक शब्द की अछि? तऽ नूतनके ऑप्शन नवीन या नव या ऑप्शन सी पुरातन या जर्जर। तऽ हम नूतनके पुरातनके नामसँ कहै छी। नूतनके भऽ जायत अहाँके पुरातन। नूतन माने न्यू होइ छै आ पुरातन माने पुराना होइ छै। तऽ नूतनके अहाँके भऽ जायत सी ऑप्शन, पुरातन। अगला प्रश्न पर आ गेली, 20 नंबर। कनिष्ठ शब्दक विपरीतार्थक शब्द होइत? कनिष्ठके अहाँके भऽ जायत बी, कनिष्ठ। कनिष्ठके भऽ जायत जेठ, ज्येष्ठ। कनिष्ठके की भेल? तऽ ज्येष्ठ। अहाँ सब याद रखब, जेठ भी होइ छै, लेकिन जेठ नहि देब अहाँ सब, ज्येष्ठ देब। कनिष्ठके होइ छै ज्येष्ठ। आब आ गेली 21 पे। अहाँके 21 बोलल छै, इजोतके पर्यायवाची शब्द लिखू। तऽ इजोतके भऽ जायत अहाँके ज्योति देले छै, इजोरिया देले छै, अन्धकार अन्हार होत नहि होतै, प्रभाकर। तऽ अहाँके इजोतके भऽ जायत मेन 21के ज्योति भऽ जायत। ऑप्शनके हिसाबसँ अहाँ ज्योति लगाबी 21के। ठीक छै, इजोतके ज्योति पर्यायवाची शब्द बोल रहल छै, तऽ दोसरा नाम इजोतके ज्योति कहै छै। ठीक, 22 नंबर पर आ गेली। 22 नंबर बोल रहल छै कि राजा के पर्यायवाची शब्द होइ छै। तऽ राजाके अहाँ लिखब सम्राट, एहिमे सम्राट होत राजाके। 22 नंबर राजाके सम्राट होत। अहाँके राजाके नरेंद्र भी कहै छै, नरपति भी कहै छै, निरीप भी कहै छै, नरेश भी कहै छै। ऑप्शन जे आयत अहाँ लगा देब। ठीक छै, इसी तरह प्रश्न पर आ गेली हम, 23 पर आ गेली। सुमनके पर्यायवाची शब्द लिखू। तऽ सुमनके अहाँ सुमन 23, तऽ सुमनके अहाँके पर्यायवाची शब्द भऽ गेल एहि ऑप्शनके हिसाबसँ फूल भऽ जायत। एहिमे सुमनके कहै छै पुष्प, कुसुम, मंजरी, प्रसून, ये सब जे ऑप्शन आयत अहाँ टिक लगा देब। ठीक छै, सुमनके ऑप्शनके हिसाबसँ जे ऑप्शन देले छै, ओहि हिसाबसँ हम फूल लगेलियै हन। आ गेलै अगला प्रश्न पर, 24 नंबर पर। जलधि के पर्यायवाची शब्द होइ छै? जलधि के पर्यायवाची शब्द अहाँ समुद्र ऑप्शनके हिसाबसँ लगायब। जलधि के पर्यायवाची शब्द समुद्र। हम सागर, जलधाम भी कहै छी। तऽ जे आयत ऑप्शन ओ लगा देब। तऽ ऑप्शनके हिसाबसँ जलधिके पर्यायवाची शब्द समुद्र छै। ठीक छै, आ गेलियै हम अगला प्रश्न पर, 25 नंबर। उमानाथ के पर्यायवाची शब्द लिखू होइ छै की नाम? मतलब उमानाथ के पर्यायवाची शब्द होइ छै? अहाँके उमानाथके महादेव भऽ जायत, ऑप्शन ए। महादेवके अहाँ जानबे करै छी की की नाम छै: शम्भू, ईश, पशुपति, शिव, शंकर, हर, भूतेश, मतलब बहुत सारे नाम छै। अहाँके जे ऑप्शन आयत ओहि हिसाबसँ लगा देब। उमानाथके भऽ जायत महादेव। ठीक छै, आ गेली हम अगला प्रश्न। प्रश्न नंबर 26 बोलल छै, रविन्द्रके संधि विच्छेद होइ छै? तऽ अहाँ एहिमे ध्यान रखब, हर्षिकार, दीर्घिकार, मतलब एहिमे पॉइंट बुन्दाके भी, मतलब अंक स्वरके भी काम आबै छै। मतलब हर्षिकार, दीर्घ, सब पॉइंट अहाँ याद रखब। अहाँ देखू हिसाबके अहाँके हिसाबसँ बोलल छी, मतलब रविन्द्र कर संधि विच्छेद। तऽ यहाँ देखिए ऑप्शन ए में र आ व दीर्घिकार प्लस इंद्र है, तो अहाँ यहाँ पर ऑप्शन बी दिले छै र व हर्षिकार प्लस इंद्र, और यहाँ र प्लस विन्द्र, र र प्लस इंद्र। तऽ ऑप्शन सी ऑप्शन डी नहि होइत, अहाँके ऑप्शन 26 के ए और बी में बुझाइ छै, लेकिन रवि एहिमे इंद्र सही छै दोनों, बाँकी रवि में डिफरेंस छै। तऽ अहाँके भऽ जायत ऑप्शन 26 के बी भऽ जायत रवि जोड़ इंद्र। यहाँ पर रविन्द्र के भऽ जायत रवि र व हर्षिकार होइत, दीर्घिकार नहि होइत, र हर्षिकार होइत प्लस इंद्र, तऽ रवि इंद्र प्लस ऑप्शन बी भऽ जायत। ठीक छै, आ गेलियै हम अगला प्रश्न पे, 27 नंबर, चंद्रोदय का संधि विच्छेद होइ छै। चंद्रोदय के संधि विच्छेद होइ छै चंद्रोदय, चंद्रदोदय, चंद्रदोर उदय या चंद्रादोर उदय। तऽ अहाँके ऑप्शन सी भऽ जायत चंद्र जोड़ उदय। चंद्रोदय के अहाँके संधि विच्छेद चंद्र जोड़ उदय भऽ जायत। ऑप्शन 28 पर आ गेलै, नयन के संधि विच्छेद लिखू, मतलब अहाँके नयन के संधि विच्छेद करैके छै। तऽ अहाँके नयनके भऽ जायत 28 के अहाँके नयन ने जोड़ अन, तऽ अहाँके ऑप्शन सी होइत ने जोड़ अन, ऑप्शन सी संधि विच्छेद याद रखब अहाँ सब। 29 के जगदानंद क संधि विच्छेद होइ छै, जगदानंद, जगदानंद के होइ छै अहाँके जगत जोड़ आनंद, ऑप्शन सी होइत अहाँके जगदानंद के ऑप्शन सी होइत जगत जोड़ आनंद। 30 पर आ गेली और ऑब्जेक्टिव के लास्ट छै नीचे के संधि विच्छेद होइत, नीचे के संधि विच्छेद की होइ छै, तऽ नीचे के निहि जोड़ चह, निहि जोड़ चह, तऽ नी जोड़ चह नहि निहि जोड़ चह, ऑप्शन सी होइत निहि जोड़ चह। अहाँ सब याद रखब। तऽ अहाँके ऑब्जेक्टिव मॉडल सेट के हम पूरा कम्प्लीट कऽ देले छी। अहाँके सब्जेक्टिव चाही तऽ हमरा कमेंट के माध्यमसँ अहाँ सब हमरा कमेंट करू और हमरा कमेंट करके अहाँ सब बताउ कि अहाँके सब्जेक्टिव भी चाही, तऽ सब्जेक्टिव के भी हम बढ़िआँ सरल भाषामे अहाँ सबके बीच उत्तर हम देब। तऽ हम वीडियोके स्टार्ट करै छी। अहाँके वीडियो कैसन लागल तऽ अहाँ अपन दोस्त सबके भी शेयर करब और हमरा कमेंटके माध्यमसँ बतायब कि वीडियो अहाँ सभी लोगके कैसन लागल। और हाँ, ई वीडियोके लाइक जरूर करब और साथ ही साथ अपन साथियोके शेयर करब ताकि हुनको ई वीडियोके लाभ भऽ जायत। और अहाँ सब हमरा चैनलके सब्सक्राइब जरूर करब। धन्यवाद।